Hope it is streaming now. गोर लगै छी सब गोटे के। स्ट्रीम के टेस्ट कऽ रहल छी। उम्मीद अछि जे अहाँ सबके कोशिश कऽ रहल छी टेक्निकल नॉलेज लेबऽ के और कोशिश कऽ रहल छी जे केना स्ट्रीमिंग कऽ सकी। धन्यवाद अहाँ सबके। उम्मीद है अहाँ सब जुड़ल छी। अहाँ सबके आशा नहि तऽ केवल नमस्कार करै छी। लाइव स्ट्रीम केना करऽ के छियै और कोशिश करब जे अपन फेस के सेहो रिवील कऽ सकी। आबऽ वाला नया साल में। नमस्कार दोस्त, हार्दिक स्वागत अछि खेल मैथिली यूट्यूब चैनल पर। और आइ पहिला बेर लाइव जायके कोशिश कऽ रहल छी। जे टेक्निकल एते एक्सपर्टीज तऽ नहि अइ हमरा, अथीमे टेक्निकल एक्सपर्टीज तऽ नहि अइ, लेकिन अहाँ लेकिन तैयो हम कोशिश कऽ रहल छी जे कि केना केना लाइव जा सकी और सीख सीख कऽ अहाँ सबके बीच में उपस्थित होबऽके कोशिश करब अगिला सालसँ। चूँकि मोबाइल डिवाइससँ लाइव नहि जा सकै छी, किएक तऽ 1000 सब्सक्राइबर एखन तक नहि भेलैए, लेकिन कम्प्यूटरेसँ केना लाइव जा सकी और केना चर्चा कऽ सकै छी, लाइव अपडेट कऽ सकै छी, से एहिके बारेमे सोचि रहल छी। मित्रगण, खेल मैथिली बनाबऽ के पाछाँ हमर जे उद्देश्य रहै से हम अहाँ सबसँ आइ शेयर करऽ चाहै छी। जखन जखन हम गाम जाइ छलहुँ हेँ, जेनाकि आम मैथिलके हिसाबसँ हमहूँ एगो कहै छियै ने अप्रवासी मैथिल छी, आओर निश्चित रूपसँ मिथिलामे तऽ नहि रहि रहल छी एखन रोटी कमाइके लेल, पेट भरऽके लेल। लेकिन जखन जखन गाँव जाइ छलहुँ तऽ देखै छलियै जे मतलब साल 1996-97मे जखन गाँव जाइ छलहुँ तऽ ओहि टाइममे हम देखै छलियै जे लोक क्रिकेट खेल रहल अइ, लोक मतलब बैडमिंटन खेल रहल अइ, लोक वॉलीबॉल खेल रहल अइ। हालाँकि एखनो बहुत जगह छै लोकके जुड़ाव, लेकिन धीरे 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 ओ जुड़ाव जे छै से कम भऽ गेलैए। तऽ खेलके प्रति जे एगो जुनून छलैए पहिलेके लोकमे, आओर मतलब हमरा सबके जेनरेशनमे जे 90s kids छी हमसब, तऽ ओहन जुड़ाव हमरा नहि दिखाई देलक एको रत्ती। तऽ ओ हमरा लेल, हमरा बुझायल जे एगो चिन्ताके विषय छै। आओर जहाँ तक मैथिली भाषामे खेलसँ रिलेटेड कॉन्टेंटके बात छै, तऽ अहाँ सब नॉर्मलियो देखै छी जे मैथिल पत्रकार हर जगह हर क्षेत्रमे उपस्थित अइ, लेकिन मैथिल कॉन्टेंट अहाँके नहि भेटत, नीक कॉन्टेंट एखनो। मतलब हमसब भोजपुरी जकाँ हमसब अश्लील कॉन्टेंटके तरफ नहि गेलहुँ हेँ, लेकिन क्वालिटी कॉन्टेंट एखनो मैथिलीमे नहि बनि रहल छै। न्यूज आइटम्सके बात करी तऽ आओर एकाध लोक कोशिश कऽ रहल छथि। आओर जहाँ तक स्पोर्ट्सके बात छै, तऽ हम तऽ मैथिलीमे स्पोर्ट्सके एको रत्ती कोनो कॉन्टेंट नहि देखै छियै। तऽ हमरा मोनमे एगो अथी भावना पैदा भेल जे कि यानी मैथिलीमे स्पोर्ट्स कॉन्टेंट के आनी आओर कोशिश करी कि स्पोर्ट्स कॉन्टेंट मैथिलीमे जतेसँ भऽ सकै ओते बनाबी, आओर दिससँ अथी करी। किएक तऽ स्पोर्ट्स हमर पैशन रहल है, हम निश्चित रूपसँ हमेशासँ स्पोर्ट्ससँ जुड़ल रहलियै आओर हमेशा फॉलो केलियै स्पोर्ट्सके, इंडियन स्पोर्ट्सके। स्टार्टिंगमे शुरुआती दौर पर सब जरूर निश्चित रूपसँ जेना हर भारतीयके रहै छै लगाव, तहिना क्रिकेटसँ हमर बहुत लगाव रहै। मुदा धीरे धीरे आओर दोसरो स्पोर्ट्स सबमे हमरा जे छै रुचि बढ़ैत गेल, आओर वर्तमानमे लगभग हर स्पोर्ट्सके हम फॉलो करै छी। स्पेशली अगर इंडियाके इन्वॉल्वमेंट हो, इंडियाके पार्टिसिपेशन हो, चाहे ओलम्पिक स्पोर्ट्स हो, चाहे पैरालम्पिक स्पोर्ट्स हो, बैडमिंटन होइ, मतलब फुटबॉल होइ, लीग लेवल पर तऽ ओते नहि, बाकी जे मतलब जते आईपीएल यानी कि क्रिकेट लीग के डोमेस्टिकली फॉलो करै छी, ओना लीग लेवल पर तऽ नहि, लेकिन नेशनल लेवल पर इंडिया पार्टिसिपेशन वाला जते खेल छै सब खेल के फॉलो करै छी, आओर कोशिश करै छी जे ओकर अपडेट्स सेहो खेल मैथिली के यूट्यूब चैनल के माध्यमसँ अहाँ सबके दी। तऽ ई लाइव करबाक इएह उद्देश्य रहै जे हम एगो टेस्ट सेहो करैत रहियै जे केना लाइव कयल जा सकैए। आर फेस एखन हम रिवील नहि करऽ चाहै छी, ताहि दुआरे एखन तक कैमरा ऑन कऽ कऽ लाइव नहि केलहुँ। आओर जहाँ तक हमरा ई अइ जे मोबाइल डिवाइससँ लाइव करी, तऽ मोबाइल डिवाइससँ लाइव करऽके लेल 1000 सब्सक्राइबरके छै। ई कॉन्टेंटो हम ज्यादा नहि बना पेलहुँ हेँ, ताहि दुआरे बहुत हमरा कहै छै सब्सक्राइबर नहि भेटल है। आओर जे सब्सक्राइबर अइ ओ तऽ मतलब एहिना जान पहचानके लोक छथि हमरा बुझाइए। तऽ अहाँ सब सएह उम्मीद अइ, अहाँ अगर ई लाइव वीडियोके देख रहल छी तऽ या बादमे कखनो देखब तऽ भले एकर स्क्रीन पर अहाँके अलग अलग फोटो सब दिखाई देत, लेकिन निश्चित रूपसँ एखन ई टेस्टिंग मात्र चलैए, आओर आगाँ अहाँके आओर बढ़िआँ कॉन्टेंट भेटत, आओर अपना सब गप्पो सप करबै मैथिली भाषामे। अपन भाषासँ हमर लगाव अइ आओर स्पोर्ट्स हमर पैशन अइ, स्पोर्ट्स लवर छी, तऽ निश्चित रूपसँ कहै छै जे मैथिलीमे स्पोर्ट्स कॉन्टेंट कते बढ़िआँ बढ़िआँ आइडियाज तऽ बहुत अइ, लेकिन टेक्निकली मतलब तकनीकी रूपसँ ओते सक्षम नहि छी, समयके सेहो अभाव अइ, पेटो चलाबऽके अइ, ताहि दुआरे जे आइडियाज छै ओकरा ओते जल्दी नहि आनि पबै छी। लेकिन जे जे समय भेटतै तऽ अपन पैशनके ड्राइव करब, आओर निश्चित रूपसँ जुड़ब अहाँ सबसँ। आओर अहाँ सबसँ इएह उम्मीद रहत कि अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करू, आओर जते ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करब ओते हमरा प्रोत्साहन भेटत, बल भेटत कि हम आरो कंटेंट, नीक कंटेंट अहाँ सबके बना सकी। निश्चित रूप सँ सब्सक्राइब करऽ के कोशिश करब। धन्यवाद। Thank you very much. सब गोटे के गोर लग